बनुकवा छोड़ अपना भौजी के कहले 10 मिनट में हम अबै छी हमरा जाय दे बनुकवा मन माई देखो के लेती त हमरा बड़ माय मार लैया लैया रे तोरा शरम नहीं अभी रे बनुकवा रे लैया रे बाप के प्रतिष्ठा आ जाई हो बाप के प्रतिष्ठा तो प्यार किया कोई चोरी नहीं चुपके से यहाँ है भरना क्या और जब प्यार किया तो डरना क्या। छोछिया निबझानी कुल्हा सावनी न कटौनी गे या भाई बाप के पगड़ी खसबी तू भाई बाप के पगड़ी खसबी कथी ले तोरा हम पढ़ाबै लिखाबै छियौ हैं जे हमर बेटी पढ़ लिख के हमर नाम रोशन करत आ तू जे छाड़ा से बतिया ले छाड़ा से जा द्वारा पढ़ाबै लिखाबै छियौ गे हैं चल तोरा घर में बंद क के घरे में सड़ा देबो my God आ खाना पीना बाहर देबो तब पता लगो चल my God रह तू घर के अंदर बंद रह। माय की भेल माय कला गेट बंद क देलखिन। देखू कन्या हां 4 दिन एकरा पानी दिए के ना खाना दिए के है एकरा घरे में सारा कमाई देबो धोतिया के। माय आखिर की किया त तमसाइल छथिन तम से छी ई त कुल हसनी हमर नाक कटा देला ई त 25 टा पानी में मिला देला। आ पूछब त की की सपना देखन छली जे बेटी के पढ़ाब लिखाब आ नीक इंसान बनाब जब नाम रोशन करब आ से ई कुल में दाग लगाबेला है कुल हसनी छलका my कुल में दाग लगाबेला कथि न की की करखिन दाई से एगो बाप पोता रामचंद्र नहीं तकर बेटा बनुकवा नहीं है तका से ई बतिया छले बसबारी में। ये my देखी त की की सपना हम सब देखने छी एगो ननद है के बढ़िया से पढ़बै लिखबै नीक घर में शादी विवाह करबै। अच्छा देखियो त my इलाका में झोरिया कुमारी के सब लोग जानै है का आय के बेर वार्ड नंबर में जीतल छी के बेर समिति में जीतल छी आ एहि बेर चाहे छै मुखिया में खड़ा होय आ से हम नाक कटावला तैयार है का ई कुल हसौनी। My छोथिन ना ठीक करखिन कि घर में बंद क देलखिन खैर छोड़थिन माय हिन देखलखिन तब ना अगर जो टोला पड़ोस में दूगो लोग देख लीते तब हिनकर कथा बुझियौ ना ई गांव में सुनते की कहते का दुआ कुमारी के बेटी केहन है त्या दुआरे ना खाना दिए के ना पानी दिए के है बुझलियै। हम जाय छियै रामचंद्रा के ओकरा जे बेची को कम छोड़ देबै सतोना पुरखा के उठेबै आ बैठेबै। सुनथिन ना my पहले समझा देथिन कलाइते हल्ला हल्ला करथिन पहले समझा देथिन घर की इज्जत है ना तो घरे में रखथिन बुझा समझा देथिन कि हिनकर बेटा एहन चाल चलै छन एहन दिन एहन रात है त तै दुआरे जाय छियै वार्निंग दिए हम। अच्छा ठीक जाय छियै जाय जाय छियै दैया के दैया की की सपना हम सब देखने छलियै आ एते हमर सास के 10 कोसी में नाम चलै छै से सबटा माटी मिला के सबटा माटी। जग में सुंदर है दो नाम कृष्ण कहो या राम सिया राम सिया राम सिया राम। हम चाहे छियै अपन पूरा समय भगवान के भक्ति में लगेती जवानी में जे के लिए से करबे के लिए बुढ़ारियों में भगवान के सेवा करबे तब नहीं मोक्ष के हमरा प्राप्त मिलते। मोक्ष के प्राप्ति त या भत रे पुत खाओ का रे शरम न होय हो रे रे विचार न होय हो हां अपन घर बनेला हां आ हमर घर उजारा पर तू लागल छ रे ढोलिया कुमारी की भेल की भेल की भेल हां तोहर बेटा हमर घर बर्बाद करे पर लागल होगा से किया हमर बेटा किया हां बनुकबा बनुकबा हां हे एना केरा पिताई छी ढोलिया जी अहाँ के नाम चलै छी इलाका में। हम झूठ बोलै छी नहीं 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 हम झूठ बोलै छी नहीं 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 हम नजर से देखलौ हां अहाँ के बेटा हमर बेटी के संगे आय लव प्यार वाला गप सरका चलै छलै का आय हम आँख से देखलौ हां हमर बेटा हां अहाँ के बेटी जरे बतियात रहला या ढोलिया कुमारी अहाँ के है सुनू ना अहाँ के गलत फहमी भेल होइत बात बुझलियै हमर बेटा एहि टाइप के नहीं छै। देखू हम घर के डोला दे घर के हिला दे आय आ नहीं होतै त तीन छोड़ के भीतर में ढुका दे की बुझाय छियै ढोलिया कुमारी ओना तो जिला जवार जोतै है आय हे ढोलिया कुमारी अहाँ के बात बुझै छियै अहाँ गांव के सरपंच छियै आ एना करबै सरपंच के बेर जीतल छै वार्ड नंबर में के बेर जीतल छै समिति में आ एहि बेर मुखिया के चुनाव से लड़बै आय की बुझाय छियै। समझाबै समझाबै अभी नहीं छड़ा आ एकरा देखाबै छी हम आय एते गलत काम करता ओकर हिम्मत केना भेलै हमरा बेटी के संगे छेड़छाड़ करे के ओकर हिम्मत केना भेलै आय सुन हम माफी मांगै छी अभी नहीं छड़ा तब एकरा देखाबै छी जेने से कह देबै एकरा हम ताहि दुआरे हम चेतावला एलौ हां दोबारा हम देख लेब अहाँ के बेटा के त फेर देख लेब। नहीं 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 होते नहीं होती गलती है है माफ नहीं नहीं हेतै नहीं होती अभी तो बताबै छी समझा ले बेटा होती होती समझा दिया होती दोबारा हम सुन लेली त सीधा ओतै काट देब। नहीं नहीं काट देब अहाँ के बेटा के। हे ढोलिया कुमारी काटा के नहीं है अत्ते नंगटिनी अकर my है से नहीं चाहिए हमर बाबू के करके कहि देलकै। रे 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 छड़ा सुन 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 बाबू बाबू कौन गलती कइले हो कथी कइली आई बोलो की भेलिया रे तो ढोरला ढोरिया कुमारी के बेटी से तो का तुम बच्चा छी के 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 कहल कहो के कहल दिया रे घर में घुस के आलो घर में घुस के 1 लाख बात कह के गेला हमरा 1 लाख बात कह के गेला हमरा। हम कहा कुछ के लिए बाबू झूठे कहने है त झूठे है त कहने झूठे कहने हो हैं रे कर दी तोरा शर्म विचार होयो बाप बूढ़ भेलो भगवान के भक्ति करे के हमरा समय है त कर न तोरा के नहीं कहै छ करेला भगवान के भक्ति तू भगवान के भक्ति में करत रह हमरा जे करे के दम कर। सुन सुन मनु पासु सुन बेटा गंगा सुन है हमर जिंदगी आप कई दिन के हो मर जाबो सब भार तोरा ऊपर पड़ जाता हो। या भौजी हम ओकरा से बहुते प्यार कर छी भौजी आ वो हमरा से बहुते प्यार करिए ओकरा बिना हम नहीं रह सकै छी भौजी नहीं रह सकै। त हम की करू अहाँ प्यार करै छी त अहाँ ना समझू अहाँ त ए भौजी करै छी कि माय के इज्जत मिला माटी में मिला दे दे भौजी एही कर लगै छी। देखू हमरा मिला दे अहाँ बात बुझू हम ई नहीं कह सकै छी बुझली भौजी हमरा बस कोई हमरा साथ दे वाला छी त क्यों नहीं छी साथ दे नीक वाला काज करबै तै में हम साथ देब। बहुत गलत कर रहल छी अहाँ बुझलिए। प्यार करना कोई गुनाह नहीं हम समझै छे लेकिन जानै छी अपना समाज में प्यार के कते लोग नीच नजर से देखै छे आय डायरेक्ट इज्जत प्रतिष्ठा से जोड़ लै छे कि फन्नामा के बेटी फन्ना के बेटा साथे भाग गेलै ना भग गेलै ओना भग गेलै। अपना समाज में ई सब नहीं चलै छे भौजी एके बार हमरा मिला दे हम 5 मिनट में चलि अबो। नहीं हम ई नहीं कह सकै छी हम ई कखनो नहीं कह सकै छी। मां यहाँ की कतेक बदमाश है बुझलिए एगो ही छे हमरा साथ दिया वाला नहीं त केओ नहीं छी भौजी हम गोर लगै छी देखू के कसम खा के दाई सुनू हम अहाँ के साथ देब जब अहाँ नीक काज करब त हम अहाँ के my से लड़ि के हम अहाँ के साथ देब मुदा एहि काज में हम अहाँ के साथ नहीं the सकै छी। जे मां अपना बेटी के नहीं पहचानै छै ई काम के गलत काम के लिए वो हमरा छोड़थिन हमरा नहीं भौजी नहीं मना करू हमरा मिले से नहीं मना करू। देखू हमरा से नहीं होत हम ही अहाँ के गोर लागै छी दाई नहीं अहाँ के भैया के कसम हमरा मिल दिया भैया के कसम। उठू ठीक छै अहाँ हमरा पति के कसम दे लिअ त हम अपना पति के कसम के लिए हम कुछ भी कर सकै छी। ठीक है अहाँ जाओ लेकिन 10 मिनट में अहाँ चलिए हम ज्यादा चलब टाइम जल्दी नहीं हां चलब जल्दी जाओ। हां हम की कह लेलिए हम कुछ गलत न त कह लेलिए मारे हमर सास त एतेक बदमाश है कि हमरो नहीं छोड़तै हमरा बुझ पड़े कि हमरा नहीं जाय देवे के चाही नहीं नहीं मुदा लेकिन हमरा तक पति के कसम दे देलक हम पति के कसम पे मजबूर छी हम बुढ़िया के की जवाब देबै की कहबै हम। ओ त खाव का के त हम जे है सतोना पुरखा के उठेबै आ बैठेबै आय कन्या। हां माई समझा देलियै हन ओकरा रामचंद्रा के समझा देलियै हन। ठीक है माई ठीक है आज दिन के बाद एहन काज करतै तोरा आँख नोच क आ गोटी गोटी खेलबै हम। हां गोटी गोटी खेलबै। हां माई ठीक है कहलखिन कि पहले समझा बुझा देलखिन बात की बात होते ना अब बाद में कुछ करथिन तब अलग बात होते। बाप रे बाप कन्या पानि लो। अच्छा ठीक है पानि लो ठोटा सूखि गेल तते ने हमरा बजे पड़ल हन वो पता बजबा देलक ए ठोटा सूखि गेल हम लेथिन माई पानि ले ठोटा सूखि गेल। कहाँ गल छोरी छोरी कता है घर में है ना? हाँ माई घर में घर ही में होता है। देख का घर खुगल है का आई छोरी कता गेलै आई के कहाँ गेल छोरी बोला किया ना छी का कता गेलै? माई वो बहुत ज्यादा गेट पिटै छलै है ना। हां तो हम कहाँ खोल देलिए? नहीं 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 फिर अहाँ के मना कह रही कि नहीं खोले के गेट त किया खोल देलिए हम गेट? माई उ कहै छै हम निकास बारी जाए तै दुआरे हम खोल देलिए। निकास बारी? हां बुझियो निकास बारी के लिए ठीक है ठीक अहाँ के समझा दे रही कि ओकरा पर निगरानी रखे के है ना खाना दिए के ना पानी दिए के है आय अहाँ खोल के छोड़ देलिए उदा आय नहीं जानू कत गेल होता की करे होत से चल चल देखै छी चल ठीक है चल ठीक कोनो काम करे छी अहाँ कोनो काम के नहीं आय जब वह जवान तरह के लड़की है तोरा पर 24 घंटा निगरानी रखे चाही ना। बनुकुआ छोड़ अपना भौजी के कहलिए 10 मिनट में हम अबै छी हमरा जाय दे बनुकुआ हमर माय देखो के लेती त हमरा बड़ मार मारती बनुकुआ। केहन केहन बात करै छ झुमरी तले रे मालूम हो तोरा से हम कते प्यार करै छी और तोरा बिना हम रहियो नहीं सकै छी। मालूम छी हमरा तब तोरा से हम प्यार करे लागे। अरे प्यार कर रहल छी खुल के प्यार करबे प्यार किया तो डरना किया तोहर में आबि जाए चाहे आंधी तूफान आबि जाए कुछ भी आबि जाए तोरा हम नहीं छोड़ सकै छी। तोरा केना के कसम देबी बनुकुआ कुछ भी बीत हमर माय हमरा घर में बंद क के रखने मालूम है तोहर माय हमरो हमरो एठिना गेल छलो my बाबू के कहला ओ त हमर बाप के हम जे है से कोनो बात नहीं मानली आ फिर हम तू फोन के लिए हम आबि गेली। मजबूरी तो हम तोरा निकालबौ हैं ये दोस्ती आकर बेटी तू तो कहीं निकास वाली को लगे लेका हैं आ देखी छा से बतिया रहले हां। माई हमरा इहे कहि कहले कि हम निकास पर जाइ छी त हमर कुछ बतिएबे ये तोरा तो हम बाद में देखबो, पहले वहां पता के देखबे देखबे वहां पता के कहीं के देर और रुकना जरूरी तलिया एक बात रे बस खाओ की के बेटा रे शरम विचार नहीं हो हैं शरम विचार नहीं रे हमरा बेटी के जिंदगी बर्बाद कर दी रे हैं बोजी माई के कहि देती हमरा कथि कहै छी लगे लगे आइए दाई अहाँ के तो कहले कि 10 मिनट में चल आबला त हां देर किया लगा देली? भौजी मियां ने देर लगा देल के वहां पहुंचा हमरा बेटी तू प्यार करबी बात हमरा बेटी तू प्यार करबी रे डर लगे छै माई उ झाव सा कहि माई डर लगे माई के छोड़ देना ये आ माई माई रुकी ना कैला ना करै छथि ना करबे भाई बाबू के छोड़ ना करबे तू एकरा हाथ नहीं लगा सकै छी, सब हाथ नहीं लगा सकै छी, हाथ नहीं लगा सकै छी हां नहीं लगा सकै छी। दाई यहां अभी इधर आ जाओ दाई यहां नहीं बुझे छिया गे हम लज ले तू तके तू तू गे तू तू तके ले तू हाय तू तके ले हम दसरा मर्दवा के केना छुटिए? ओ हमरा से त मार भर रहले आ तू मर्दवा के नहीं छुबही ही हाय छोड़ नहीं छोड़ो ओकरा से हम प्यार कर रहल छी। प्यार क्या तो डरना क्या, खुल के प्यार करबे जते मारे का मार दिया हमरा सबके जान से मार दिया लेकिन हम दोनों अलग नहीं भ सकै छी। देखी माई करबै आप कल के प्यार किया कोई चोरी नहीं चुपके से है भरना क्या और जब प्यार किया तो डरना क्या? जब सब बात बुझते छे त केला मारी लेकिन धोरिया कुमारी प्यार नहीं होने देगा ना केला नहीं होने देगा। देख ले छी कोनो भी आंधी तूफान आबि जेतै हम सब अलग नहीं हेबै। मार पोबरा बदबी हां बदबी तू हां हां बदबी माई मार कर बाप के ओकरा एत्ता बेसी करब हम ओइ दिन जाके हम चटा देने रहियै जे अपना बेटा के समझा ले लेकिन वहाँ ढाठी। अरे हम मनुकबा हेलो बाबू हां बेटा की भेलो केला कोने छै? कलिया क्षेत्र गाछी में आवो त रे कोने छै केला? आई हमरा मार लगा बार मार। अच्छा ठीक ठीक आबै छी आबै छी दरिया कुमारी मार लगा तोरा समझाबैत रहै छी गलती नहीं कर आबै छी आबै छी अतिए आबै छी। अब बाबू जल्दी आवा नहीं तो तोर बेटा नहीं रहता दुनिया में। ठीक है नहीं रहबी तू ठीक है नहीं रहबी आज तो हम थोड़ा उठा देबो हम उठा देबो। हाथ जोड़ के बात करो आ नहीं तो पुलिस के फोन करै छियै आ तो 3 छोड़ के भीतर में रुकवा दै छियै। हां रुकबै लेकिन प्यार प्यार क करबे तू मार खो मार खो ते मारे का लिए हे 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 घोड़िया के मार छोड़ दियो। हे की भेलै की भेलै की भेलै? फेर अहाँ के बेटा जे उहे काज केलक हन हमर बेटा। हां फेर अहाँ बेटा तोरा समझाबै छी कहियो घर घुस के कहने रह हैं एना गलती करबी आ तोरा मार दितौ हमरा फोन नहीं करते मोबाइल नहीं रहितौ साथ में। छोड़ ना बाबू अते कुछ ना हम ओकरा चाहै छी एकरा सब देख लियो अखनो वहाँ बात बाज रहलै। ए फोन ला फोन लाओ ना जल्दी फोन कर थाना पुलिस आ। सुनू ना घोड़िया के मारी है प्रीता लैया प्रीता लैया रे तोरा शरम नहीं अभी ये नहीं अहाँ तो यार ना रे मनुआ प्रीता लैया रे बाप के प्रतिष्ठा आ जाई हो बाप के खून पी जाओ तोर खून बाबू प्यार लगी हां दूसरा मत नहीं कुछ तो बाबू चुप ना चुप ना एकर मतारी बड़ी खातर नहीं देखै छी मार दे तो काट दे तो बुढ़ा रामचंद्र। हां कहू ना तमीज से बात कर कर तमीज से बात कर कर करै छी अपने के तमीज से बात है। हम खच्चर छियै। नहीं नहीं हम खच्चर छियै। नहीं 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 हमर बेटा गलती केलकी है अइला अपने के है गोर पकड़ी छी है एहन गलती आब नहीं होते छोड़ दो हमरा बेटा के एकेटा भगवान बेटा देने है इहो कुपुत्र निकल गेल। ढोरिया कुमारी माफ कर दिया। सुनथे ना बाबू छुए छै ते हमरा माफ कर दियो भाई। बाबू सुनथे ना हमहु अपना ननद के कहीं भेज दे छै इहो अपना बेटा के कहीं भेज देथी भेज दे छी कनी हम आइ जाय बाहर पठा देबै ना नानी गाम भेज देबै ना दुने ना करते दोबारा एकरा ओकरा मिलन नहीं होय के चाही। नहीं होते नहीं होते।